तऽ सब आदमी मिल कऽ आगि मिझा रहल छथि, केनाहो कंट्रोल भऽ जाय। दौड़ू दौड़ू दौड़ू, जल्दी जाउ। धीरे धीरे अहाँके गाँवके लोक सेहो जमा भऽ रहल छै। चलू चलू, केनाहो मिझाउ भाय। देखियौ होइए घोसला हुए, भयंकर आगि लागल छै। देखियौ होइए अहाँके ई एकदम बेकार भेल छै। देखियौ धेने छै पूरा आगि। असगरे कते मिझेथिन ई आगि अहाँके। हाँ, भूसा में लागि गेलै आगि। आ भूसा में अचानक से एलहुँ हेँ तऽ सुनैमे एलै जे आगि लागि गेलै हँ। चलू, कतऽ आगि लागल छै से पता नहि। अचानक से एलहुँ हेँ तऽ कहलक जे आगि लागल छै, चलल जाय। आगा लागल छै, आगा आगि हौए देखा गेल। पुलिसके गाड़ी हमरा देखा गेल। देखियौ जोरदार आगि लागल छै। यौ आगि लागल छै बढ़िआँ। वाह, लोक सबके भीड़ देखियौ। हाँ, हवा पर देखियौ ने, काँचमे लागल छै आगि। खतरनाक छै, खतरनाक छै। अहाँ सबके फोन एलै? फोन गेलै एम्हरसँ? गाड़ी साइड कऽ दहक ने, गाड़ियो जरि जेतै छै ने यौ। यहाँ ले आबे तो देर लगै छै। वाह, देखियौ आइ। ए क्या भैया, क्या आग लगा दिया आप लोग, बताइए। हाँ, बढ़िया है। ई अहाँके चालू करबै कि नहि, कि झूठो छै? कहिया चालू करबै? कराउ कराउ, चालू कराउ। सब में जंग लागि गेल है कहिया से राखल राखल। देखियौ भैया, एहन जबरदस्त आगि लागल छै। एहि सीजन के आगि बड़ी खराब होइ छै। देखियौ, एहि सीजन में अगर आगि पकड़त तऽ बहुत खराब आगि होइ छै, भयंकर आगि होइ छै एहि सीजन के। देखियौ सबके भीड़। ओहि कात आगि देखियौ केहन लगलै है। वाह, ओहि कात धऽ लेलकै पूरा। देखियौ असगरे कते मिझेथिन। फायर ब्रिगेड वाला गाड़ी लेकिन कोनो काजक नहि छै, आयल है खाली। धऽ लेलकै भूसा में आगि। ई आगि अहाँके। हाँ, भूसा में लागि गेलै आगि। आ उएह भूसा में पूरा जरि जेतै भूसा। देखियौ भैया, पूरा आगि लागि गेलै। तर तर करै छै। देखियौ भैया, अहाँके ई एकदम बेकार भेल छै। जंगल के आगि। इम्हर अहाँके पूरा जरि कऽ राख भऽ गेलैए, पूरा जरि गेल छै। देखियौ भैया, आओर एखनो आगि कंट्रोलमे नहि छै हिनका सबके। एखन अहाँके आगि कंट्रोल नहि भेलै जे कहबै कंट्रोल भऽ गेल। देखियौ, उम्हर जरि रहल छै एकदम रुआ कऽ। इम्हर से आगि देखियौ बढ़ल जा रहल छै। आओर ई प्रशासनके गाड़ी सेहो आबि गेल छै आओर फायर ब्रिगेड वाला गाड़ी सेहो आबि गेल छै, लेकिन चालू किछो नहि भऽ रहल छै। झूठोके लगेने छै, कोनो फायदा नहि छै। उम्हर सेहो आगि लागल छै। ककरौलके बाधके हम देखा रहल छी। एहि आगिमे ओहि कात जेनाइ मुश्किल छै। ओहि कात जा कऽ देखबै छी अहाँ सबके। जो लोक सब ओहियो कात पहुँच गेला है, पूरा बाधे जरि रहल छै। ओहि कात देख सकै छी, फायर ब्रिगेड वाला गाड़ी अहाँके केना हो कहुए जा रहल है। पुलिस प्रशासन दौड़ रहल छथि। पूरा आगि लागि गेल छै। देखियौ, देखबै छी आब हिनका भोते मिझाइ छनि कि नहि, से देखैके छै। फायर ब्रिगेड वाला गाड़ी अहाँके छै, लेकिन आगि देखियौ केहन रूप लऽ लेने छै, भयावह रूप लऽ लेने आगि। आवाज सुना रहलै आगिके छै। देखियौ जे आवाज और धुआं। ककरौल के बाध में आगि लागल छै। देखियौ हैया, देखियौ। हे, लगाओ एकरा कतौ, जल्दी लगाओ, लगाओ जल्दी। पाइप खोलू, पाइप खोलू जल्दी। खींचू खींचू खींचू। देखियो भैया, घुसला हुआ है। देखियौ देखियौ, सब परेशान भेल छै। आगा नहीं बढ़ा दियो, आगा नहीं बढ़ा दियो। पूरा अहाँके भूसा में सेहो धऽ लेलकै। ई भूसा तऽ गेलै जकर छलै, खत्म भऽ गेलै। ई अहाँके किसान के पूरा नुकसान छै। ई आगि हैया मूस जरि गेलै हो, हौए हौए मूस जरि कऽ भगै छै, हौए हौए आगि में जरल है मूसरी। देखियौ हैया, देखै छियै आगि में जरि गेलै। सब आदमी मिल कऽ आगि मिझा रहल छथि, केनाहो कंट्रोल भऽ जाय। प्रशासन के संग दऽ रहल छथिन ई सब। इम्हर अहाँके गाड़ी देखियौ हुए सब, देखियौ एक दोसर के सहयोगे से भऽ रहल छै कंट्रोल। बस पूरा कंट्रोल भऽ जाय तकर बाद। खतरनाक आगि छै भाय, आगि देखी ने, देखै वाला आगि। देखियौ हुए, देखियौ लोक सबके देखै छियै, देखियौ देखियौ सबके हैया देख रहल छियै। देखियौ उम्हर हैया अहाँके लोकक भीड़, देखियौ लोक के भीड़ देखियौ हैया। काज कऽ रहल है सब, गौआ सेहो सहयोग कऽ रहल छै, भीड़ सेहो रहै। ओते पाइप हाथ में छै, भऽ गेलै। चलू चलू, केना हो मिझाओ भाई, बात ताकल नहीं, धुआं देखियो ने, धुआं नहीं देखाई छै, धुआं में ताकल नहीं जाइ छै, एहन धुआं से। दौड़ू दौड़ू दौड़ू, जल्दी जाओ, दौड़ू दौड़ू दौड़ू। पूरा अहाँके यह धुधुआ रहल छै। देखियौ हैया धीरे धीरे अहाँके गाँव के लोग सेहो जमा भऽ रहल छै। देखियौ हैया चारू कात से लोक आबि रहल छथि आगि के कंट्रोल करे। देखियौ जेना जेना लोक बुझि रहल छै तेना तेना लोक आबि रहल छै। अब उम्हरो देखियौ अहाँके लोक जमा भऽ रहल छै। जेना जेना लोक बुझतै तेना तेना लोक आबि रहल छै। देखियौ हैया चारू कात से लोक जमा भऽ रहल यऽ। लोक के भीड़ देखियौ हैया। आगि ग्रामीण के सहयोग आगि में दाग दाग, ओकरा हाथ में जल्दी दाग, पीछे से जल्दी जाबो, जल्दी जल्दी। भीड़ देखियौ जेना जेना टाइम बीत रहल छै, ग्रामीण जमा भऽ रहल छै धीरे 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 धीरे। हाँ बस गाड़ी लाओ, अंदर अंदर लाओ अंदर। ग्रामीण अहाँके सेहो धीरे धीरे जमा भऽ रहल छथि। बहुत सारा किसान के बहुत बेसी नुकसान भेलै हन, जिनका हिनकर भूसा जरलै है हुनकर नुकसान छै, जिनकर भूसा भूसा जरलै हन हुनकर भयंकर आगि लागल छै। बुझा रहल छथि ई, सकै छियै देखाओ नहि रहल छै धुआं दुआरे। बिहार अग्निशमन सेवा ऐसा ओना सम्हरि नहि रहल है, एकर पाइप बहुत पातर छै, पानि बहुत कम आबि रहल है, सम्हरि नहि रहल है एकदम। अहाँके देख लियौ, देखाबै छी, सम्हरि नहि रहल छै। एक कात मिझाबै छै तऽ दोसर कात पकड़ै छै, ओहि कात आगि पकड़ि लेलकै पूरा। तो लोक सब ठाढ़ छथि। देखियौ एहि बेर रोड के ओहि कात नहि आगि चलि जाय ताहिके डर होइ छै सबके। देखियौ देखियौ हैया दम लगाबी रे, दम नहीं छौ तो दम लगा। हाँ एतबा दूटा बचल, आउ आखिरी दौड़े। हाँ हाँ चालू करिए, चालू करिए, चालू करिए सर, चालू करो, चालू करो। नहीं नहीं मिझाओ मिझाओ जल्दी। हाँ बस हो जैसे कंट्रोल, तुरंत कंट्रोल हो जाएगा, प्रेशर रहे बढ़िया। प्रशासन के गाड़ी है ये, पैर लगे सुनीता, पैर लग दूंगी जरा। यो आराम से एकदम सरिया के अब भऽ गेलै। बस ई वाला में दियौ ना, भऽ गेलै ना। हाँ हाँ सबके दियौ देह पर। अब बुझा गेल, लेकिन कंट्रोल अंतो गतवा बस। देखियौ देखै छियै, दियौ दियौ पूरा। पाइप ने छोट पर लिया कम से कम बीच में चाहिए। बाबू एक आदमी को छोड़ा दो उसमें से। में नाटक किया। की समस्या छै यौ सुगन भैया? इनका की समस्या छै आगि मिझबै में? ओहि पर इस पे काहे नहीं पानी डाले हैं? पहले पहले इसको भैया इतना बुझ तो हो जैसे होते नहीं बाजियो, हल्का मार दीजिए उसमें थोड़ा। तोरा तू तो जानी था, मार दै छी बस। नहीं, एकरा बुझा दीजिए। रिस्की है, रिस्की जगह है, थोड़ा मार दीजिए। ई जलतो ना, मार दै छी हम। हाँ हाँ, रिस्की जगह है। वएह छै कि और कथी हेतै? हल्का ऊपर से मार दीजिए बस। एकरा हम जाना रही भूसा के ऊपर से मार नहीं दियो। मार दहियो, तुरंत मार दहियो। भऽ गेलै खिस्सा खतम। हाँ, भऽ जेतै। बहुत बहुत धन्यवाद, पाछी जतबा कऽ देलियै। हाँ, बुझा दियो। बाकी ई ऊपरे से मार दहियो, बचतो ना। बचे के मतलब नहीं जो हल्का ऊपर से। उ रात भर सुलगतो चाचा। कहियो भैया, रात भर सुलगतो। यही के घटना है। हवा एक तेज बजे हम भऽ गेल आगू छलै सामने यार। जा रहे थे जगत पट्टी में धुआं निकल रहा था, तो हम सोचे भट्टा है भैया चल। 4-5 घंटा से मतलब ये आ गया। हाँ, 5 घंटा से है, पूछिए भाई साहब। अरे एक बजे हम देखे हुए थे आप लोग कब से। अरे हाँ, देखे थे ना। अरे हमको से बताइए, हम बता रहे हैं, विश्वास कीजिए हमरो बात। नहीं नहीं, एक नंबर काज केलहुँ हैं। नहीं नहीं, कोई बात नहीं, बहुत अच्छा, बहुत आदमी का आप रक्षा की है। पैर जल गया तो कोई बात नहीं, ड्यूटी है आपका। ओहो में मारि दियौ हल्का, अहूँ सब फ्री भऽ जाओ, हमहूँ सब फ्री भऽ जायब। टपाओ टपाओ, ट्यूबलेस है ई सब, टपाओ। क्यों बुझलियै अहाँ सब? हम नहि कहब, लेकिन ओतऽ से जे देखै छियै। कए घंटा से आगि छै ई? राखू ठीके, ई बाजल जे 4 घंटा से छै, ओतऽ से इजरा से अबै छलै ई सब। 4 घंटा से ई आगि जरि रहल है। 4 घंटा से आगि लगा तब नहि ककरो मालूम। अहाँ सब छलियै? नहीं, सब देख बाजे एलै हल्ला पर। हँ यौ, अहूँ सब? सब हल्ला पर एलै यार। यहाँ के अब आखिरी छै, भुस्सा के ढेर छै, एकरा मिझा देथिन तऽ बाकी पूरा करीब करीब कंट्रोल भऽ गेल छै, देख सकै छियै। बस इएहटा छै अहाँके बचल, जे मेन आगि छै। आब इएहटा हल्का हल्का मारि देथिन तऽ मिझा जेतै। देखियौ केहन धुआँ छै, देखियौ भैया, लास्ट छै, देखियौ। भऽ गेलै, आब आब आगाँ नहि बढ़तै। देखियौ अखनो लोक सब ठाढ़ छथि। आगि पूरा कंट्रोल तहन चलै छी, चलै छी, हैया हैया भऽ गेलै, अंत छै। आब सबटा कऽ देलक तऽ खतम कइए कऽ चलै छी ने 2 मिनट में। चलू। हाँ, 5 मिनट पहले एहन नज़ारा रहे, और अगर आई समय पर ई सब नहीं अबितै तऽ आगि कंट्रोल नहीं होइतै। एखन बहुत समय लगितै, भऽ सकै छलै जे आओर बेसी आगि हमरा सबके देखै लए भेटतै, पूरा बाध जरि जैतै, भऽ सकै छलै। क्यों प्रशासन अपन काज समय पर केला है, और हिंदी सिनेमा वाला हाल नहीं भेलै, समय पर एला, समय पर काज केला। किनकर भूसा है? अब जिनकर छै मंडल का। ई बर्बाद भऽ गेलै भूसा, सीधा खत्म हो बुझ गेलै, बोल देबै रात भर जलतै। हाँ। बुझतै ना। अपन ओ अपन काज पूरा कऽ देला, हिंदी सिनेमा वाला काज नहीं केला, समय पर एला है सब। हिंदी सिनेमा में लेट से आता है ना, प्रशासन एकदम समय पर चला है। और हम अहाँके बताबी जे प्रशासन के जे लोग कहै छै जे हर बेर विलम्ब नहि, इधर अथी कर दे। हर बेर विलम्ब नहि होइ छै, अहाँके समय पर अगर फोन चलि जाइ, समय पर काज। अगर एखन ई सब नहि अबितथिन तऽ ग्रामीणके नामुमकिन छलैए आगिके कंट्रोल केनाइ।